जाओ जतऽ से होय हमरा नाम पर सब चीज हुआ चाही जे मरब जे हम सब सम्पत्ति अहीँके धयल रहत घरवलाके नाम पर धरब कतहु बेच लेत बिकनि लेत कनि गार्जियनके वैल्यू बुझियौ 52 बीघाके मलकाइन छी हम कए गो टुकड़ी हम बेचलियै से पहिले कहू तऽ रखने छियै बेटे पुतहुला ने तहिना पूरे सम्पत्ति हमरा नाम पर हुआ चाही ए हाँ तऽ मम्मी जी हाँ अहाँ टेंशन नहीं लू बुझलिए अहाँ खुश रहू अहाँ के नाम पर हम पैसा करवा दे बुझलिए पैसे ना पेट्रोल पंप हुआ चाही पैसा हुआ चाही सब चीज कागज रेडी हुआ चाही होते मम्मी जी हम कागज बनवा के अहाँ के साइन करवा दे बुझलिए कहिया कम से कम 3-4 दिन के टाइम दही से तो ठीक है जाई ओते दिन हम तोरा सबके झेललियौ 3-4 दिन के टाइम भेल तू जो कागज पत्र रेडी करा होते ठीक है चल होते मम्मी जी अहाँ खुश रहू हम खुश छी लेकिन हम ई सोचै छियै जे हमरा छोटी बहू के कोनो प्रकार के तकलीफ नहीं होई जब हमर संपत्ति पर हमर बहू राज कर सकैया तब बहू के संपत्ति पर साउस के ने राज करते आँय? होते तो हम करवा देब ला जा जा सौभाग्य सौभाग्य बात तो कैला खुशी से फटै छै तो कैला गिर गिर गिरै छै अरे पेट्रोल पंप होतो तो ओहिमे लोभ नहि तोरा तोरा 2 लीटर तेल फ्री देबो महीना के ई छोटी मलकिनी लथार मारलक हाँ तऽ सुन इम्हरा जे मलकाइन जे गाय दूध दै है तकर लथारो सह पड़े है बुझ गेलही वकील में एलो ये मलकिनी 2 बीघा 2 बीघा पाई पाई जोड़ के अरे देबो चिंता कैला करै छै मुंह खाली बंद केने रह एते मलकिनी देखिया तो चिंता नहीं कर खाली हमरा नाम पर पेट्रोल पंप आ 35 लाख रुपया आबऽ दे ई जे छोटी बहू नागिन जकाँ जे फुफकार मारै ने डंक ठोंठ पकड़ि कऽ रगड़ि कऽ पूरे बिख ओकरा मुँह से निकालि लेबै तब रहतै बिना बिख के नागिन घर में बैठल मलकिनी पाई पाई जोड़ के हाँ चुप तो अपन काम में लाग चोरा चोरी मकई के खेत में कन्या हाँ बैसल छा नहि सुतल छी है तू कते मजाक करै छ सुन इला इला मकई के छोड़ा दिहा आ उसैन दिहा हमरा बड़ नीक लगे अपने बाड़ी के ई काम सब तऽ हमरा घर में नौकर करी हम ई काम सब करबै कथी कहली ने ई काम सब हमरा घर में नौकर करी हम सब ई काम नहीं करै छियै फेनु चलि एलै आँय पहिलुका घुमान फेनु चलि एलै हम एहि लग ने रुकल छी सिर्फ और सिर्फ एगो पेट्रोल पंप के लागी हमर माय के नाम पर जे चलि अयती ने पेट्रोल पंप तऽ हम थोड़े ने एहि लग रुकऽ वाला छी हम तऽ कहै छियै अखनो कैला रुकल छियै बढ़िया से रहबै हमर बात मान के रहबै इज्जत से रहबै तऽ रहू नहीं तऽ अखनो गेट खुलले है ओना गेटो नहीं है चुपचाप चलि जाउ बुझलियै जायके तऽ अखने जाउ हमरा टेरी फीसी नहीं देखाउ जे कहै छियै एहि घरमे रहके तऽ करऽ पड़तै ई काम सब है हम सब कहियो जिंदगी में नहीं कइने छी आ नहीं करबी बुझली नहीं अहाँके जरूरी है तऽ अहाँ करू बाप रे बा वो ओहि दिन तऽ पूरा भीगी बिल्ली बन के आयल छल अखन फेनु शेर भऽ गेलै तऽ चालि कहियो ने सुधरऽ वाला है ई 52 बीघा बेटी के एकरा बुझाए फेर से एकरा औकात देखाबऽ पड़तै छोड़ू ना कैला कोई देख लेती तब ए भगवान ओए माय देख लेलकै अब ई के देखतै कहाँ के होइया न यहाँ ओहि दिना भागि गेलियै आ माय हमरा मारखुन के मारलक काली अहाँ कहियो नहि प्यार करै छी हमरा प्यार के बोखार तऽ सब उतार दे यहाँ के माय छोड़ो न माय ओहन हेबे करे तऽ कथी अपना से प्यार नहि करे रोमांस नहि करे हाँ कैला नहीं मगर भैया हमरा अखन ता डर लगे वो बुढ़िया कतौ होती धपाइल कुछो डर नहीं लगे छोड़ ना पूरा मूड खराब कर दै छै अहाँ जाओ अथी नहीं पीता अभी पूरा रात बाकी है यहाँ कैला अखन ते धर फराइ छी एकदम मारि दिमाग खराब करने भरि दिन कनिका प्यार मोहब्बत करब छै रोमांस करब छै तऽ अहूँके मूड खराब भऽ जाइए तऽ चौरी नहि देखियौ तऽ कोइ चौरी देख लेतै केनहरो सँ तऽ कथी कहतै नहि हम पागल छी केओ देख लेतै शादीसँ पहिले अहाँ केना करै छलियै हम लजा जाइ छलियै अभी ताकि अहीं लजाइ छी छोड़ू ने ओ बात। देखै छियै सबसँ बड़का गुंडिनी अहाँके माय हब। कुछो जे कहै छियै अहाँके, कोनो प्यार मोहब्बत वाला बात बजै छी तऽ अहाँके माय केना करऽ लगी है, बीचमे आबिके पीटऽ लगी। रुसि रहती अथी ताकू ने कथी है। कनिया कतऽ गेल है? आइ ई कनिया कतऽ गेल छलै यौ? पिफियो है पिफी एने तो भाई ए, हाथ में कुछ न कुछ की पेपर लेने है। से हमरा नहि बुझल, ककरासँ पूछू ने। पूछी छी। हाँ। कतऽ गेल छलियै रौ? हो गेल छली कनि काम से। कोन काम से? कागज बनबाबै लए गेल छली। कागज? हाँ। कथी कागज? दुनू पेट्रोल पंप आ पैसा सब मम्मी जी के नाम पर करबै छी। माई के नाम पर? कथी बजै हियै? कनिया पगला गेल छ? माई के नाम पर जे कह देबो न तो हमरा सबके जे दशा करै छलियै से दशा तोरा दुनू के करतो। हे कनिया, भूलो के ओहन गलती नहीं करब, ओकरा नाम पर कोनो चीज करऽ के। तू जानी छौ माई केहन आदमी है आ तो जान बुझ के एहन गलत काम जाइ छ कर। अहाँ सब नहीं टेंशन लू भैया, हम कुछो करै छी ना तऽ अगला भविष्य सोच के कुछो करै छी, बुझलियै? नहीं कनिया, ई सब चाल बुढ़िया के हब, जखने जे अपना नाम पर करबा लेत नहीं तऽ ई बुढ़िया रंग बदलि देत। देखो कनिया, हम सब बेसी कुछो नहीं कहबो, कैला कि तू दुनू आदमी पढ़ल लिखल छा, अपने बेसी बुधियार छा। तब की करबो, बुढ़िया तऽ घर में जिद कऽ देने। तो जे कर छे सोच समझ के कर, नहीं तो बुढ़िया के पलटे देरी नहीं लगतो। कुछो नहीं होती भैया, अहाँ टेंशन नहीं लिअ। ल हेतु जाइ छै घरे। जा। जाइ छी, चल। मतलब टेंशन भऽ रहल है। टेंशन अहाँके कथी होइ है? हमरा तऽ डर लगैए, एते नीक कनिया है, कोनो सब कुछ अपना नाम पर करबा लेती तऽ कनिया के नहीं अपना और जगह दशा करू। नहीं, हमरा कनिया भरोसा है, कनिया कुछो करी होती ना सोचे समझ के करी होते। अहाँ टेंशन नहीं लिअ, अहाँ खाली हमरा पास रहो। काली बुझ जाओ तो हमरा टेंशन होइ है भाई, अहाँ खाली मजाक करै छी। चलू घर देख के अबै छी कथी होइ। घर जाओ? हाँ। अहाँ जाओ देख के आयब, हमरा बाद में कहब केना हवा खाइ छी। चलू ना। जाओ। उठू ना। अरे बोल। रे गोलगप्पा। जी मलकाइन। रे ओहिना ने रोआब हम रखने छी, घर वाला पौर के आयल तैयो जे है से ये अपना ये डीग पर ये अपना बोली पर पूरे संपत्ति नाम क क कहुना राज करै छी। ओ बात तऽ ठीके कहै छी मलकाइन, पाइ पाइ जोड़ के। पिपही पेटे ने रहै तहिये ओकर बाप बुरली। ए बुझली? या बताही मलकाइन बड़ टाइम लगा देलक। देखी मम्मी जी। आबि गेलै? हाँ मम्मी जी। हाँ, कथी सब भेल? लियो सब पेपर सब बनवा के लाबि देली, वकील सबसे साइन करवा के। आब अहाँके साइन बाकी है। गई माय गई, गे कथी सब लिखै ने है, करिया अक्षर भैंस बराबर, पढ़ दिन में बाऊ कहै, हम ही नहीं पढ़लिए। चल कुछो होते हमरे नाम पर तऽ पैसा कौड़ी होते रखने। मम्मी जी साइन करू ना। ओके। हाँ ओके, साइन करू ना जल्दी। हे बुझै नहीं छियै, बुढ़िया औठा छाप है, औठा छाप लगेतै। पढ़ल लिखल है, हाय लांगे यार। मूर्ख छियै कनिया, पढ़ल आ जे बाउ कहलकै तऽ भट्ठा छिबा जइयै, लताम तोड़ि कऽ सर के दैयै घूस ने, आ नहीं पढ़ि सकल। ताहि दुआरे तऽ 52 बीघा के मालिक बनि चुप गेलै। ना, सब 52 बीघा के लाल पुर्जा पर देखिए औंठा होते हमर। उ सब हमर छोड़। औंठे के कमाल है, औंठा में संपत्ति है। लियो ये तो छाप लगा। हाँ यो ठामन या या तो या तो या तो। ला भाई, या हम तते खुशी छियो। हाँ। पढ़ल लिखल यो है ठाम, तऽ यो तब ठाम। न साइन करे पड़तै। ये ढौआ कौड़ी सब चीज है ने ने? सब चीज है, दुनू पेट्रोल पंप से होइत। हाँ। आप देख या बुढ़िया काल में आप कते साहब सही करियो। भ गेलै, आब दुइए गो है, करू ना। एके ठाम आब बाकी रहि गेलै। भ या परला। गोलगप्पा जी मलकाइन। केहन लगला? बड़ नीक लगले मलकाइन, पाइ पाइ जोड़ के। हाँ आब सब चीज के मालिक हम भेली। हाँ भेली। आब तो सब हम सब जब मर जाए तब तोरा सबके पूरे संपत्ति जेता। यखनी जो दुनू गोरे जो निकल चल। चलू ये चलू। मलकाइन आब तऽ सेठाइन भऽ गेली अहाँ। यानिया यानिया हम्मे आई ऊँट पहाड़ के नीचे हैं? ए तो एनिया ए पचा कथी भेल मैं पहाड़ के नीचे आबि गेले। अब अरे बड़ बड़ घमंड छलै छोटी बहू के, सारा संपत्ति अपना नाम के लिए, 35 लाख रुपया आ 2 गो पेट्रोल पंप। आ भलमनसी काम होते मुगी के यखनो जूता मार के घर से निकाल, तब तो ओहिमे से एकटा पेट्रोल पंप तोरो दऽ देबो, आ नहीं निकालबे तब कुत्ता के हालत तोरा दुनू भाई के कऽ कऽ